करिए हमर पेट तो एकदम जैसे से गड़गड़ा रहल छै लगै छै मुँहे बस्तरे भऽ जेतै लेकिन कतऽ जाउ नहीं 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 एहि दोगमे अगर बैठलियै तब कोइ देखो लेतै कतऽ जाइए से नहि जाय एहिमे कतऽ रखि दै छी नहीं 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 एहिमे केना कऽ जे छै से झाड़ धर कचर खसै की करू से नहि एतै बैठ जाइ छै नहीं नहीं एतौ केना करबै कोइ एतै तऽ कहतै ई नया कनिया कऽ देलखिन कि की कहलखिन बीचे सबके नजर पड़तै की करू से नहि जाय एक काम करै छी ई कम्बल छै रखल एही पर कऽ लै छियै कोइ थोड़े पता चलतै हाँ एतै ठीक छै भाई की करिए खलिए जे नहिरामे एतेक बनल रहे हमरा बियाहके भोज भात हमरा रसगुल्ला लगै छै जेना पेटमे गड़गड़ायल छै लगै छै कते पेटमे छै बाप रे एतेक निकललै हन अच्छा अब की करिए काम करै छी इएह लऽ कऽ जाइ छी पोछि पाछि कऽ ओन्ही खिड़की दऽ फेक देबै की रे सार कहीं के सुतले छे अभी तक रे उठ रे छी छी रे साला अपने है कि अपने चाटे छे की रे रे साला उठ ना रे क्या अपने है कि अपने चाट ल रहले है की है क्या देख त पूरा गुहाइने गुहाइने म क्यों छी छी कितने ठुस ठुस के खिया देलको बहिन रे ये साला छी छी रे गू लागल हो पूरा में देखाई नहीं दे हो साला गू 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 हम कहाँ हगलिए त के हग देलको अब पता नहीं हम तो सुतल छलिए साला बहिन हाथ के ठुस ठुस के खाइ छै अगिलका पिछलका में साला हगै छै छेड़े छै इनी उनी कहाँ ज्यादा खेने छलिए 10 गो तो लेग पीस खेने छलिए 10 गो कम भेलै साला हमरा एगो नहीं अंदर जा तू तो 10 गो खा लेले लेकिन ई केना भेलै मुंह पर केना हगेते साला हमरा हाथों में लागि गेल ले तोरे पोछबो सार कहीं ई मुंह पर केना लागि गेलै हगबै त ई सब में लागते ना देखियो उधर इधर त नहीं लागल हो हां वे त तकियो में लागल हो साला इधरो लागल हो इधर लागल हो तोरा में कहीं नहीं लागल हो कहीं नहीं लागल हो इधर साला हगल को के पापा पता नहीं खड़ा होता देखिए इधर मुंह पीछे इधर नहीं लागल भैया हां चाय बनाओ ये जा के मैया देखिए सार के की भेलै जा यो बहिन ठुस ठुस के खिया देलके वजह साला पैंटे में छेल भऽ नहीं बता रहले कहे हम हगबे नहीं केलिए आइयो लोग कहीं मुंह पर हगल गेल मुंह पर किया हग लेलौ सबसे के मुंह मैया पर केना पता नहीं के मैया मां हमर बिछानो आर में लागल के भैया हो देखा हो तकियो आर में लागल छै हमर बहिन एते मेहनत से धोए है एकरा तू साला पूरा हग के घिना देले तोरे बहिन से हम धोए कहीं में जाइ छै चाय देबै उठा के त हग मुझ के सबसे मुंह आर में लगेने है क्या हग देख देलकै चूबो करे रे इनी आना रे बिस्तर के धंगे ये पूरा इनी खा बाप रे बाप हो के हगल का की एकरा मुंह पर हो ओ मुंह पर केना हम हक सकै छियै सर कुटुम के पर दल के बालो बच्चा ककरो नहीं त के आब कहे दल के तारी दारू पी के सुतल छले की रे नहीं तो तोरा पता नहीं चललो के हगल को देखी त भाई हो केस में लगी त बाप रे यो अहां के छियो छी छी चाय की पीते लाओ चाय रखाओ चला रख रख उधर बाद में पियो पूरा घिना देलको के हगलो हो भौजी कहां भौजी त घर में है दीदी के बराबर जाके कहो निकलिए निकलू बाहर देखियो जा अपना भाई के की हाल कैलक अरे भौजी हां की भाई के ऊपर के हाक देलक ये के नहीं हम की जान गेलिए पूरा तकिया के घिना देलके छी छी ये भौजी मोड़े दे एकरा के बउआ तू कत सुतल रही हम यहाँ पर सुतल छली हां ये थे ना सुतलखिन छले कहलिए जाके सुतल दलान में ताके भाई कहलक हम दूरिया पर सुतब ज्यादा खिया गेल छलो ओना दिन जागी अब हम कोनो प्या करिए तो हम ही कलिए अब हमरा बुझाय पर यही कमल तर में हमर भाई रहे यदि कोनो प्या कथी भेल या भौजी कथी कुदुर कुदुर करे छै से न जान की भेलिए नहीं कहलिए की से देखियो हमर भाई के केना भ गेलै जे मैं अकेला लेग पीस एते बड़का बड़का खा के आइला त की हो छेड़बे न करत पैंट में हमरा बुझाय पड़ी हमर भाई कनु गेलखिन हन से रास्ता आर में रहे जे हां या कतौ गेल छले की लाग गेलियन कतौ जाके सपना में गेल छले की कहीं सपना भी से केना लाग जेतु हो हम कहतो गेल वो नहीं काल चलिए बाप रे कितने मां के ने हो भाई न होगा ना जाके क्या चल के है आइए हमरा तो बुझा कुछ गड़बड़ है कथी है कथी कथी ठूस के खिएने छलिए ओकरा रुका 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 भौजी अहाँ गेल छलिए बाथरूम आय बाथरूम गेल छलिए अब सर कतौ ने लोक नहीं जाओ रुकू नहीं कुछ है गेल छलिए बाथरूम ये की दाय कहलहुँ के से अहाँ नहीं रहिए ने हाँ हमरे जोर से लागि गेलै रहे तऽ हम तो नहीं कतौ जगह भेटलै तऽ हम कहियो कम्बल छै हम ही ओहि जगह कऽ देलियै गे माँ गे माँ ये केहन छै भौजी एकर तऽ लाज नहि लागल अहाँके यै की भेलो दीदी पूछा ना की भेलै पूछा ना एकरा से पहिले केहन बियाह कऽ कऽ से कनियो लाज शरम नहि छलै हिनका की की भेलियै दीदी एते कसला को सारा ले नहीं बाप रे आ एक तऽ अहाँके भाई हैक देलक आ अहाँ बतेबो नहि कर छी नहि कुछो भाई ने हगल के हन ये मलकाइन हगल के अपन भाई के मुंह पर अहाँ एते सुंदर कन्या हो के एते गंदा काम करै छियै असियो भाई के मुंह पर आ के मुंह पर हकती ना बात ए हमर भाई के मुंह पर किया हकतै भाई निक तू केलक छी तऽ तोरा मुंह पे हकतो ना निक केलक आ साफ तू ने करिया साफ अपन भाई करते अपन जाके ई ये करते साला मुर्गा लेग पीस खैलक साला दुनू भाई बहिन मिल जल्दी के चल जो देखी कत कल छै जल्दी जल्दी सब धो धा ले नहीं तऽ लोग सुनते तऽ की कहते अब कान पकड़ छी के ओकरो लोकनी में नहीं जाबा लोकनी में बुआ हमर भाई छी तऽ हमरा लगे नहीं भी तऽ केना हेतौ लेकिन आब हमहूँ देख सुन कऽ ना बैठ ई खातिरदारी होई लोकनी कथी फुसुर एक फुसुर खातिरदारी बतियाइ छलै केलक तू सब अपन बहिने ने केलक खातिरदारी हम सब ने केलहुँ हन आँय अहाँ सब हमर दलान पर सुता देली बाप रे बाप तोरे बहिने हगल कवन साला लेकिन नहीं भौजी आर लग बाजी है आ ककरो लग नहीं बाजी है बुआ जो ने तोरा हम देबो 10 गो रुपैआ जो ने चलो 10 रुपया के लोभी छलै एकर भाई चल गेलै दौड़ के देखियो अहाँ एते गंदा काम करै छी अहाँके कनिको शरम नहि आयल कि भाइये के मुंह पे हैक देलियै से तो बहुत बाथरूम बड़ा छल पीछे छल बसवाड़ी सब ओहिमे घुस जैती समझाबा तकिया चद्दर के खिंचैया तूहे दुनू खिंचिया हम त नहीं खींच के देबा बार बार जे खींच के दै छियै से इन्हीं आओ जाके ओकरा अच्छा से धो के आ रख देब ठीक आगे से ऐसन काम नहीं करब कहियो सुनू ने हम केना धोइबै आर कतऽ छै नहीं हेतै तऽ अहीँके नींद जाउ ने तऽ पोखरि आर हेतै तऽ ओहिमे धो देबै अहाँके सोहदर हम पत्नी छी ने ठीक छै जाओ आराम कर आराम करू अंदर जाओ ओ भगवान कैसन दिन देखे पड़े साला सार मुर्गा लेग पीस खा के बहिन के साला हमरे धोइ पड़ता।